हेलो। हँ। अहाँ कहने रहियै ने एबै? हँ, तऽ हम तऽ कहने रहियै, अहाँ फोने नहि करलियै। कतऽ छियै से कहबै तब ने हम ओतऽ आयब। अहाँके कहे पड़त ई आबू कहि के? ई ठाम पे अहाँके ठाम नहीं था। ठाम केना के थारे? अहाँ कोन जगह छियै, हमरा कहू ने। जाहि ठाम अहाँ हमे फर्स्ट टाइम भेटल रही, ओहि ठाम आबू। अच्छा अच्छा, ओतऽ छियै अहाँ? हँ। अहाँ पहुँच गेल छियै? हँ। लिअ, आबै छी तऽ हम। लिअ, हम अहाँके वेट करै छी। ठीक छै, लिअ, आबै छी। जल्दी आबू। अच्छा, ठीक छै, अहाँ फोन राखू, हम तुरन्त चलि एलियै यऽ। अच्छा, हेतै। ठीक छै। जंगल छै कि पंगल छै? की कहियै, घरमे छुट्टी नहि दैत रहै छै एक मिनट कोनो जाइयोके लिए। कहलियै भेटबो करबै बढ़िआँसँ, सोन भेटल, फूलो नहि भेटलै, एकटा इएह फूल लए लेलियै, कहबै या इएह। एलियै अहाँ? बाप रे बाप, की रे कहब। बाप। बैठू बैठू। बैठऽ पड़तै ने, हमरा तऽ घरमे निकलै नहि दैत रहै छै कोइ मिनट यौ। निकले ना दै। अहीं खातिर लए के एलियै बड़ी दूर से, फूल नहि बहुते भेटलै दोसर। सुंदर यऽ। की लोग गुलाब के फूल लए के आबै छै, अहीं लए के आबै अरे छियै? नहि भेटलै रास्तामे, की करबै, कहलियै इहो तोड़ि कऽ कमसँ कम दए देबै तऽ खुश तऽ रहतै। हँ हँ, सच्चा मन से देला चीज हर चीज अनमोल अरे होइ छै। बहुत बात छै ने, तऽ कहू ने, आओर सब की छै? सब बहुत ठीक भेटै लए छै। मन करैत रहै छै अहाँ सबसँ, अहाँ तऽ भेटैत नहि रहै छै, तऽ फुर्सत कते फुर्सत निकालि कऽ आबै छियै। पहला तऽ फोन करके हमरे बोलावे पड़ले, लाजो न लागै छै। बोलै की छै करबै, केना? घरमे तऽ सबके समझ गार्जियन बुझै छियै ने केहन रहै छै, केहन अब किसिमके। यार, लड़की के बेसी टाइट होइ छै कि लड़का के टाइट होइ छै? बेसी नाटक नहि करू हमरा लग। अरे तोरी के, आब हमरा आरके अहाँ आरके तऽ एकेटा काम रहै छै, घरमे भनसा भात करबै, भए गेलै। हमरा आरके तऽ दह दिसन काम देखऽ पड़ै छै, एनो जाय पड़ै छै, ओनो जाय पड़ै छै, सब चीज करऽ पड़ै छै, ताहि लए कऽ आब की करबै, एहिना होइ छै, कखनो लेट सेट भए जाइ छै, ओहि लिए नहि खिस मानब, बुझलियै ने? लिए लिए, और सब बात सब छोड़ू। आओर सब और नीक नीक बात करू ने। की सब कहब आब? कहू हमरा ने। तऽ किछु फुरबे नहि करै, अहाँ लए चलि आबै छियै ने तऽ की कहब, दोसरे बात भए जाइ छै। कोनो बात होइ छै, नीक नीक बात करू। बियाह सियाह कहिया करबै? कि खाली एने बियाह नुका नुका के करबै। भेटैत रहबै? एह, बियाह करबै ने, अहाँ खातिर देखै छियै हम ओते समुन्दर उपैस कऽ आबै छियै, बियाह नहि करबै यौ? समुद्र उपैस के आबै छियै? की केहन पागल छियै? हम लड़की भए के जे जंगल में आबै छी अहाँ से भेटेला से। अरे की करबै, दुनू गोरा तऽ वएह हाल छै, तऽ ओ तऽ करे ने पड़तै। तैला ने कहलू, बियाह कहिया करबै? बियाह करबै ने, ताबे रहू ने, हेतै ने से। हमरा आब दूरी बर्दाश्त नहि भए रहल छै, हम कहि दै छी अहाँके। बेसी दिन एते नुका नुका के भेटबै ने तऽ लोक सब पता चलि जायत ने, तऽ जेहो भेटै छै सेहो ने भेटब हमसब। अरे तेना करना से नहि हेतै काम, देखियौ हेबे करतै, बुझलियै ने? बियाह आब कोनो रस्ते से निकालबै ने, या तहन भागऽ तागऽ पड़तै, सएह हेतै। भागि कऽ करै लए तऽ भागि मानि कऽ लिअ नहि नहि करबै। हेतै ने नीक, लोक भागि कऽ गाम तऽ नहिए समाजके लोक करबै। नहि नीक करै। हँ, नहि तऽ ताहि खातिर करबै। कनि गार्जियनके तऽ मनबऽ पड़तै कोनो भाँज, तऽ हम अपना गार्जियनके हम बात करै छियै एकबेर, बुझलियै ने? की कहै छै ओहि किसिमसँ जे छै ने से टाइम निकालि कऽ अहाँके कहब हम जे मानि चलू एना एना बात छै, तऽ हेतै अपना आरके बियाह शादी करबे करबै, अहाँ भाय ककरोसँ नहि करबै। से बात नहि छै, अहाँके ई बात सुनैत सुनैत कते महीना भए गेल? 5 महीना भए गेल लव करला, 5 महीना भए गेल। आब करबै तब करबै, लेकिन कहिया करबै? आब की करबै, टाइम तऽ लागि जाइ छै ने ककरो। गार्जियन तऽ गार्जियन होइ छै, आखिरमे गाम समाज 10टा बीचमे बैठे उठैवला आदमी कनि टेंशन भए जाइ छै, नहि बुझै छियै? तऽ ओहि हिसाबसँ चलऽ पड़तै ने। कि और हेतै छोड़ा ठीक नहि अछि। नहि नहि, ए और बाप छोड़ा, और छोड़ा नहि, टाइम पास बना के रखने छियै? नहि नहि, ए बाप रे, की बात करै छियै? हम अहाँ खातिर तऽ देखै छियै हम दिन राति एक सुतै नहि छियै कखनो यौ, अहाँ की बात से करै तऽ छियै? देखिए रहल छियै, एते दूर से जेलियै कथी कहिके समुद्र फाइन के ई फूल लए के एलियै, से तऽ देखिए रहल छियै। आब कहू जे सिके लगमे तऽ हमरा आरके शहर बाजार छै नहि कोनो जे चट दऽ कऽ ओहिसँ से किनियो कऽ एकटा लए लेबै। गाम घरमे अहाँके बुझले यऽ जे कोन फूल भेटै छै। आइ काल्हि एक फूल फुलाइके समय नहि छै जे गेन्दो फूल एकटा तोड़ि कऽ लए लैतियै। तऽ रस्तामे देखलियै बड़ा सुनर सुरेबगर लगलै हमरा, कहलियै इएह लए लै छियै, एहिसँ तऽ खुश हेतै ने। आखिर फूल तऽ फूले होइ छै कोनो ने। हँ, ताहि ठीके लए कऽ। कहलियै, ठीके कहलियै। आओर सब केना हेतै कहू ने? सब ठीक हेतै। एगो चुमा दिअ ने, ई बात। की करबै ये? बकरी के नहि देबै ये? सब आओर सब कहू ने। ये एतऽ आबू तऽ। हँ। कहलहुँ तऽ की कहब, बियाह कहिया करबै? बियाह हेतै अपना आरके। तोरा ओहिना आवाज पर लागल रहै छौ, कोनो आवाज नहि। कान दियौ तऽ। छोड़ा मे से नहि ने आ छियै। एकटा जेंट्स के आवाज लगै छै। हम ओहि छोड़ा सबमे से नहि ने छियै, दोसर सब किसी। छोड़ा इएह कहै छै। है अच्छा ने? ठीके, खुरबुरा नहि दियौ। हम ई प्रोग्राम चलू ने ओतऽ पहिने। अच्छा अहाँ पहिले तू गरमे आ जाइ छी। चलू तऽ ओ दारू। हमरा पर विश्वास राखू ने। अपने बुचिया छै ये? हँ, की की आवाज लगै छै? है। हँ। ओ तऽ स्कूल कहलकै ट्यूशन जेबै पढ़ै लए। नहि गेल ट्यूशन ये, हमरा कहल की हम आबै छी भाभी से कहि कऽ एगो हँ साथी यौ, जे उएह भेट करब। देबै हम ने, आइ हम ई ट्यूशन नहि जाका ई छोड़ा मुनसा से हिटिर हिटिर करै छै। ए अहाँ ने ओकरा सिकाप चढ़ाइ छै, जाक देखिन भागि जेतै ने कतऽ ने गाल नहि लगत। ओकर एना कर तू। हँ। जेबे जे करबा तऽ की कहत लोग, देखतो की कहि देतो? कहतो यार एहन घर के बेटी छै, एहन काम चुपे करै चाप छै। चल। हँ, तऽ चुपचाप चलू ने। तू जेबे आगू कि हम जेबै? अहीं चलू ने अगाड़ी, हम नहि, हमरा हमरा देखते भागि जेतै, हमरा देखते भागि जेतै, चलू। यौ सुनू ने, कोइ आबैए हमरा बुझाइए यौ। क्यों आबै छै? कहाँ से देखै छियै? हे, हमरा बुझाइए कोइ आबै छै, देखै छै आवाज। अगे बुचिया छी गे। गो बाबू गो। आगा रुक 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 रुक, आगा रुक। के छियै ई? ई के छौ? के छौ, जल्दी बता न। हम की आते ना की कहै छलियै हमर बुचू? ई काका के बेटा छियौ गे। हैं? ई छौड़ा के छियौ? अतिया अतिया बुआ, तोरा कुछो न बतिया। कहली तू ट्यूशन पढ़ै लए जाइ छियै, एतऽ ई कोचिंग पढ़ाबै छौ तोरा। अतिया न अतिया न, कुछो न कहबो तोरा। के छौ दाय गे? हाँ, ये दाय के छी? भाभी, लव के। हम तऽ मजाक करै छियै। की ये अहाँके हम कहै छलहुँ? अगे जीते जी मारि न दे, कर दे फांसी लटका दे। कनन छै की अतिया? गे कलंक गे, कहली हम जे जे पट्टी सन देबै। ना पढ़ल जाइ छलै, कोचिंग कराबै छी तू। आँय? गे की कहलियै, हमर बहिन तऽ बहुते नीक छै। अरे कोन जाति छी रे, कोन जाति छी? एगो आइ दिन तऽ नहि एबै गो, नहि एबै आइ दिन तऽ एगो। कोन जाति छी यौ? ई कोन आइ गे? आइ दिन फैन। हाँ, कान पकड़ जल्दी, कान पकड़। पानि चलै वाला छौ गे। कोन जाइ छै बुआ? कोन जाइ छियै अहाँ? हमहूँ मंडल छियै यौ। छिया छिया, आगो बा छिया मंडल, जरा बियाह कर अहाँके बहिन। हाय राम, छिया। की भेलै तऽ मंडल के पानि चलै मंडल छै? तऽ तऽ चले बुले छै। खतबा मंडल छिया, ये खतबा चलै मंडल छै तऽ छिया। मंडल भाईजी, मंडल के पानि चलै छै तऽ अपन से कनि कनि एके तऽ नीचा मे। अगे बियाहे करबा तऽ आरि पर करबा कि अंगना मे हेतै के? अंगने में करबै ने भाईजी, नहि कानो ने भाईजी, अंगने में करबै ने भाई। अगा बाबू गई, एते पढ़े लिखो केलियौ गे। क्या लगत केहन अखनी हैं? रहू ना ये, हे देख। नहि मारियौ ने। हैं? नहि आज मारियौ। फैन कर काम। नहीं मारियौ। भैया, बदनामी करे ला लागल छी तू। हम सच्चा प्यार करै छी, नहि मारियौ ओकरा। आइ दिन से से क पहिने कान उठि कऽ बैठ कऽ, आइ दिन से नहि भेंट घाट हेतै। जल्दी बाज न तऽ सठिया देबो ने, बोली न, सठिया देबो। बियाह शादी के टाइम है छै कि ओहिना है छै? नहीं मारियौ यौ। पहिने बियाह करे वाला नहि छै। आइ दिन से नहि भेटबी से काम कर। नहि भेटबै। आ यदि भेट गेली तऽ की करबो? नहि भेटबै आइ दिन से, कहियो नहि भेटबै। आ यदि भेट गेली तऽ की करबो? नहि भेटबै। तऽ 5 टा कान पर उठ बैठ। फेरो तू एना करबी? नहि करबो। ओकरा हम छोड़ दियौ, नहीं बुझे छै। एखनो अखनो कर कर छोड़ दियौ। तोरा जब पढ़बै लिखबै छौ, बुद्धि बुद्धिगर हैला कि इएह सब करैला? अखन पढ़ै ले एकटा काम करै ले हेबे ने कर छै, लव मैरिज करै छै, लव मैरिज। अच्छा छोड़ दियौ, चलू ठीके छै, घरमे समझाब बुझाब, लोग देखत की कहत। कि दै अपने देखै छी। कि हमर चलि छियन। छोड़ दियौ, छोड़ दियौ, ले चल दै। तब हमरा पर सब ने लगल रहै छै की अकर चल व्यवहार देखलियै कि नहि? देखै छी भौजाइ केना केना लुल्लू बानर बजबै छौ तोरा चलता बस हमरा। बियाह करा देती तऽ की भए जेती भैया? फेर फेर बियाह के नाम लै छै, फेर बियाह के नाम लै छै। लबे नहि करने रहियै, चोरी थोड़ी करने रहियै, कोनो गलतो काम नहि करने रहियै। तऽ अखन उमर भेलो ये बियाह करे के? आइ नहि भेलै, परसू भए जेतियै ने। तऽ परसू के काम आइए हेतै। ओकरा से लव करैत रहियै भैया। ले चल। नमस्ते। जे कम उम्रके लड़की सब यऽ, ओकर लागि ई खास संदेश यऽ। ई वीडियो जे अहाँ सब देखलियै, प्लीज एहन गलती सब अहाँ सब नहि करू, ई सब ठीक नहि छै। अखनी अहाँ सबके पढ़ैके उम्र यऽ, पढ़ू, आगाँ बढ़ू। अहाँ सब जब पढ़बै ने तऽ लड़का सब अहाँके पीछा पीछा घूमत। ई के अहूसँ दामी दामी लड़का सब भेटत अहाँके, पढ़ल लिखल लड़का, अहीं नहाइत लड़का सब भेटत। अखनी जे ई सब काम करबै नहि नीक हैत। अहाँके पढ़ाइयोमे से दिमाग भटकत आओर कुछो नीक नहि हैत, आओर एनहु कानमे ओनहु कानमे। ताहिके लागि खाली पढ़ाइपर ध्यान दिअ। उमेर पे लव करब ने, अखनी नहि करू प्लीज। ई वीडियो हमसब बनेलहुँ, नीक लागल तऽ जरूर सब्सक्राइब करब। प्लीज लाइक करब। अगर ई वीडियो अपने सबके नीक लागल हेतै तऽ लाइक, सब्सक्राइब और कमेंटो करे ला नहीं बिसरबै। धन्यवाद।